की समस्या अछि अहाँके? यो इंस्पेक्टर साहेब, हमर घर वाला 5 दिन पहले कटहर लावे लेल बाजार गेल रहथिन, एखन धरि नहि गेलखिन हैं। अरे त कोनो और सब्जी बना लियो ने, जरूरी छै जे कटहर इसके सब्जी बनतै। ठंडा में तो अंडा सस्ता भेलैये, अंडा के ऑमलेट बना के खा लियो। रे बजर खसुआ पुलिस वाला सब, हमरा सब्जी के नहि अपन घर वाला के चिंता है, आ तोरा एते सब्जी के पड़ल छौ बजर खसौना सब। अरे त कोन काज छलै घर वाला के कटहर लेल भेजै के? ओहि दिन दालि भात आलू सन्ना नहि बना सकलै तो जे छै से। या फिर बिरिया या कुम्हरौरी अदौरी सेहो बना लेतौं। बंसीलाल शाह के दुकान से मस्त मिठाई आनि लेतौं, एक नंबर जे छै से घर वाला के भेज दैतियै। कोन काज छलै जे छै से कटहर ले भेजै के? जहन कोन बकलेल के भर्ती कऽ लेलकै बिहार पुलिस में, पता नहीं पागल सब कहाँ के। खबरदार जे हमर सभक योग्यता पर सवाल उठेलौ ता हम सब भरि जे छै से राति राति भरि अगरबत्ती के इजोत में पढ़ाई कऽ के इंस्पेक्टर बनल छी हम सब। हमर पिताजी तो पत्थर पर पत्थर मारे छलखिन त चिंगारी निकले, तो वही चिंगारी के इजोत में हम सब पढ़ाई केने छी आ सिपाही बनल छी। रौ बहिं, वह चक्कर में पिताजी के स्वर्गवास सेहो भऽ गेलनि। स्वर्गवास या स्वर्गवास? अहिना एक दिन हम सब पढ़ै ले बैसलियै, सब भाई बहिन मिल कऽ, तऽ पिताजी पाथर पर पाथर घसऽ लगलखिन। आगि छुरछुराइ छलै तऽ लुत्ती उड़ि कऽ धोती में पकड़ि लेलकनि, बेचारा के पोनो झरकि गेलनि। आ झरकल पोन लऽ कऽ भागऽ लगलखिन तऽ पाछू में समस्तीपुर वाला मौसा बाँस लऽ कऽ ठाढ़ रहथिन, वह बाँस कुठाम में धसि गेलनि। रौ बहिं, वएह सँ स्वर्गवास भऽ गेलनि। देखियौ अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ के घर वाला के ताकै के लेल हमर मुस्टंडा गबरू नौजवान बिहार पुलिस सब तैयार अछि। नौजवान इंस्पेक्टर करिया, ई केस के तू अपने इन्वेस्टिगेशन कर जे छै से, हम तोरा इंचार्ज बना रहल छियौ। यह नौजवान अछि अहाँ लग? गबरू नौजवान करिया पछिला 6 साल से जिम कऽ रहल छै ई करिया। 6 साल से जिम कऽ रहल छै, लेकिन बॉडी से तऽ नहि लागि रहल छै कि 6 साल से जिम कऽ रहल छै। एक्चुअली हमर में प्रोटीन के डिब्बा में आटा राखै छलै, वएह दुआरे 6 साल तक जिम के लिए शरीर नहि बनि सकलै हमर। ई बात 6 दिन पहले पता चलैया भाई। अरे 5-6 दिन पहले हम माय के देखलियै प्रोटीन वाला डिब्बा में से निकालि के जे छै से रोटी बनबैत, तहन पता चलल कि ओ तऽ आटा छै, वएह हम घोरि घोरि के पी रहल छी पछिला 6 साल से। ओहि बीच में ई 6 गो अलग अलग कंपनी के प्रोटीन बदलि कऽ सेहो देखलकै, तैयो नहि कोनो फर्क पड़लै। तहन जे छै से तहन पता चललै जे ई कने दिन पहिले जे छै से एकर में आटा राखै छलै प्रोटीन वाला डब्बा में, वएह में से ई घोरि घोरि कऽ जखन तखन पी जाइ छलैया, वएह के कारण जे छै से शरीर नहि बनि सकलै एकर। 1.5-2 क्विंटल आटा पी गेलै वएह चक्कर में। बाप आटा पिसा कऽ आनैत हेतै आ ई घोरि घोरि कऽ पी जाइत हेतै। हाँ तऽ अपन बाप के आटा पीलियै ना, कोनो अहाँ के पिसायल तऽ नहि छलै, वएह चक्कर में पेटो खराब भऽ गेल जे छै से। एरो आटा से याद आयल, वएह आटा वाला के बेटी संगे तोहर बियाह सेहो ठीक होय वाला रहो ने राव। बियाह टूटि गेल यार, ओ छौरी बेवफा निकलि गेल, की कहू हमरा धोखा दऽ देलक भाई। अरे भाई ओ तऽ ततेक सीधा छलै कि इंस्टाग्राम प्रोफाइल सेहो प्राइवेट छलै ओकर। प्रोफाइल तऽ ओकर प्राइवेट रहे, लेकिन दिल जे छै से सरकारी रहे ओकर यार। राव भाई, अरे बहुत छोरा सब सने सच्चा करे है भाई, हमरा तऽ छौरी सब पर सब भरोसा उठि गेलै। आब हम कुकुर पर, पागल कुकुर पर भरोसा कऽ सकै छी जे ओ कहत नहि काटब तऽ नहि काटत, मुदा हम कोनो छौरी पर भरोसा नहि कऽ सकै छी यार। कहू तऽ ओ जे इंस्टाग्राम आईडी ओकर रखने छलै एंजल प्रियंका, और कहू जे छै से हमरा बेवफा निकलि गेल जे छै से ओ इंस्टाग्राम आईडी एंजल प्रियंका वाला जे छै से। बंद कर मुँह, चुपचाप चुपचाप मुँह बंद केने रह, बड बकर बकर बाजि ले जाइ छै। लेकिन हमर मुँह नहि बंद होय वाला अछि जाबे तक हमर घर वाला नहि भेटत। एक बेर अहिना हम फोन खरीदने रही, अगला दिन हरा तऽ फेर दोसर खरीद लेलियै जाकऽ। अरे तोहर कहै के मतलब की छौ? हमर जे कहै के मतलब अछि ओ मैडम बुझि गेलखिन। बात सही कहला है करिया। देखियौ एतऽ अहाँ लग बहुत ऑप्शन अछि। हमहूँ कुमारे छी, सिपाही सब सेहो अखंड कुमार अछि। असली नौजवान के तऽ अहाँ सब बिसरि गेलियै यौ। के असली नौजवान? अरे हम भाई, हम 2 टाइम जिम, 3 टाइम प्रोटीन। देख लियो, चुनि लियो किनको। यह सब में सा केस रफा दफा कऽ दै छियै। देखियौ चुनबा के तऽ जे छै से चुनि लिअ, ओना हमरा से बेहतर एतऽ कियो नहि अछि से पहिने कहि देलहुँ हैं। एखने कहने रही जे भरोसा उठि गेल छोरी सब पर से। हाँ तऽ ई तऽ मौगी छथिन ना, छौरी थोड़े ना छथिन। देखियौ मौगी जी, हमरा से दमदार कियो नहि भेटत, सब बात सुनि लियौ। आ तऽ हम इंस्पेक्टर छी तऽ हम हिनकर घर वाला के रूप में परफेक्ट रहबै। की इंस्पेक्टर साहब, अपन उम्र तऽ देखियौ, आब उम्र भेल अहाँके, आब बस सत्कर्म में लागू, सत्कर्म सब करू आ एहन कर्म करू कि यमराजो कहे कि भाई तू भैंसा पर बैस जो, हमरा पैदल चलऽ दे, हम पैदले आबै छी। एहन कर्म करू। हमर घर वाला घर के सब काज करे छले, बर्तन भारन से लऽ कऽ झाड़ू पोछा तक। हाँ तऽ ओ तऽ हमहूँ कऽ सकै छी। आब हम सब चूड़ी पहिरने छियै, बर्तन बासन तऽ हमरा से नीक कियो नहि धो सकैये। हम तऽ घर तर सेहो साफ कऽ देब। अपन घर तऽ अहाँके गन्हाइत रहैया, पहिने अपन घर जाके साफ करूगा। घर वाला तऽ हिनकर हमही बनबै। एगो काज कर करिया, तू बर्तन माज हमर घर पर आबि कऽ। हम घर साफ कऽ लै छी आ हम झाड़ू पोछा। आ ओहिमे सँ जिनकर काज नीक लगतनि हुनका संगे बियाह कऽ ले बस। हमरा मंजूर अछि। हमरो मंजूर अछि, तऽ हम रिश्ता पक्का बुझू। बड उतैल छरो सार बेचना बेटा, यह पर परसू कांड भऽ गेल रहो तोरा संगे, बिसरि गेली? की कांड भऽ गेल रहो रो? हम तऽ परसू एलो नहि रही। अरे मोबाइल में प्रचार आयल रहे कि पुराना मोबाइल दियो नवका मोबाइल लियो। वाह, ई तऽ बढ़िया ऑफर छलो भाई। तऽ हम अपन पुराना मोबाइल लऽ कऽ देल गेल एड्रेस पर पहुँच गेलियै तो ओतऽ कोनो दोकान तोकान नहि छलैया, खाली 2 आदमी छलै खाली। अच्छा। हम कहलियै कि जे छै से यौ एना एना बात, तऽ कहलक हमही सब एडवर्टाइजमेंट देने रहियै। मारि पीट कऽ पुरना मोबाइल छीन लेलक आ कहलक आब जो दोकान से नवका मोबाइल लऽ लेगा, दोकान से जो। कहू यार, ठीक केलको साफ। ऑफर में तो वह रहो, पुराना मोबाइल दे नया मोबाइल ले, ऑफर तो वह देने रहो। अरे लोभ में आन्हर भऽ गेल रही हम भाई। लोभ में तऽ तू एखनो आन्हर छै हिनका से बियाह करे लेल जे छै से। ओहि में पाछू नहीं हटब हम। ये हम सब बर्तन बासन माइज लेब, हमरा घर वाला बना लिअ ने, हाँ सब काज कऽ देब हम जे छै से। हाँ तो कर, चल। ओके। हम पूरा घर साफ केलहुँ है। हम जे छै से पूरा बाहर तक झाड़ू पोछा केलहुँ है, ओहि हिसाब से घर वाला के बने के हकदार जे छै से अभी छै। मालक घर आ महींस गाय के साफ सफाई सब सबटा हम ही केलिए, तऽ असली हकदार हम छी। अच्छा तऽ आब अहाँ बताओ घर वाला ककरा चुनबै? ये यहाँ के जे महींस अछि से बेचबै? हाँ 25,000। लेकिन ओकर तऽ एकटा आँखि खराब छै। तोरा महींस के दूध से ने मतलब छौ कि ओकरा से ने नैन मटक्का करबाक छौ, से कह तू हमरा। सही बात छै भाई, आँखि खराब से तोरा कोन मतलब छौ भाई? यही हमर सुनरी कनिया, अहाँ अतऽ छियै? अरे बरे, ई क्या छै? अरे भाई, हम हिनकर पतिदेव छियै, अहाँ सब के छी भाई? कतऽ गायब छलक 2 दिन से हौ? अरे भाई, दिवाली के साफ सफाई, बर्तन बासन से लऽ कऽ माल जाल के सफाई लेल हम लेबर ताकऽ गेल रही। आब लेबर के कोनो काज नहि छै, सब साफ सफाई हम करवा लेलहुँ छै जैसे। कतेक दिहाड़ी दऽ दियन हिनका सबके? एको रुपया नहि। चलू चुपचाप घर आब। रौ रौ धोखा, बिहार पुलिस के गबरू नौजवान संगे एतेक बड़का धोखा। हम अपनो घर नहीं कहियो एतेक मैज मैज के साफ केने रही भाई। और हाँ सुनले करिया, आ ओ जे एंजल प्रिया वाला इंस्टाग्राम पर आईडी छलो है, वो हमरे घर वाला के फेक आईडी छले है। एक सेकंड डबल धोखा। अब हम जा रहल छी, एक चुरुक पानि में डूब के मरि जायब, आत्महत्या कऽ लेब। हम जा रहल छी।